राकेश? एते काम करऽ पड़े। आ भौजी। खाइ खाइ बौआ। बाप रे बाप, अहीं भौजी सुखि कऽ तऽ अचार भऽ गेल छी अहाँ। कहाँ सुखाल छै बौआ? पबनी करै छियै तऽ कनि मनि देह तऽ हलबे करतै ने। ए, ठीके है। ओना कनि नहि खाइ छी नून तून तऽ कनि फल फूल, कनि डाइटवला सामान बेसी खायल करू। बौआ नहि खियाइ कथी। आ कतऽ गेल अहाँके घरवला, मतलब राकेश कतऽ गेल अहाँ? घरवला? घरवला है हमर आँय? वएह कहलियै अखनी तऽ वएह है घरवला अहाँके, कतऽ गेल नहि देखै छी। हम भेटो अपन बहिनके घरवला होबै की। आ सुनू ने, पिंगलो भैयाके नहि देखै छी। क्या नहि गेलै ओ, कतऽ गेलै नहि गेलै। दुनूके दुनूके नहि देखै छी, एकोटा मे से ककरो नहि। गेल होतै बौआ कतौ। तऽ ओकरे जरे गेल है राकेश? राकेश नहि गेल है, ओ कतऽ जेतै? ओकरा जरे पटरी खेबे नहि करे। हमर भाय कतौ गेल होतै घूमऽ। एकटा बात भौजी हमरा समझमे नहि अबैया, केहन केहन जुअनका छौड़ाके घरवाली छोड़ि कऽ भागि जाइ है। लेकिन पिंगला भैयामे कथी बात है से ओ छौरी नहि छोड़े है बुढ़बाके? हमरा ई बात बड़ी अजगुत लगैत रहैए। बौआ बात कुछो नहीं है, बात एकेटा है, ई बुढ़वा भरम में है, बुझलियै? ओकर पैसा से ओ प्यार करे है, संपत्ति से प्यार करे है, नहीं तो आइ के छौरी कहाँ दुनू बुढ़वा पर टिके। एकटा बात, संपत्तिए से जे प्यार करते तऽ भीख मांगते ओकरा जरे जरे? इहो बात तऽ कनि सोचऽ वाला है ने। बौआ ओ नहि की कहै छै, खाय पियै लए नहि छलै पैसा, ओकर 5 लाख लेना छलै ने, तऽ कहलकै तत्काल भीख मांगबै तऽ कनि मनि देबै ओकरा, से बात है। नहि तऽ अपना जानते बौ, ओ तऽ हमरासँ जगहके कागज तागज मांगैके सब का बात करै छलै ओ। लेकिन जे कहियौ, अहाँके बड़ी तकलीफ देलक ओ दुनू। बौआ हमरा ओ की तकलीफ देतै? हम आदमीके दोष नहि दै छियै, हम अपन नसीबके दोष दै छियै। हमर नसीबेमे उहे लिखल छलै, ताहि खातिर हम ई दिन देखै छियै। कहे भगवानके घरमे देर है अंधेर नहि, ओकर महिमा कखनी डोलतै से कोइ नहि जानैया, बुझलियै? एहने पूजा पाठ करू आ विश्वास करू माय पर। देखै छियै हम राकेशके ओनर होतै तऽ। होतै बौआ, ओने होतै, हम तऽ विश्वास केने छियै। हे उज्जर भऽ गेल छै, कनि अनार खाउ तब खरियाब। ओना सहलमे कनि मनि खून कम भइए जाइ हइ बौआ, ठीक भऽ जेतै जब नून खेबै तऽ। जाइ छी छोड़ा लए किछु नाश्ता बना लै छी। आब तऽ भऽ गेल ने अहाँके बात? हँ भऽ गेलै की। आब जेहने जेहने अहाँके लिए खेत बेच दियौ, खेत बेच देलियै, पाइ चाही पाइ, आब कथीके कमी? आब तऽ किछोके कमी नहि। चलू, पाइ जे छै ने एकरा निमन जकाँ राखऽ पड़तै घरमे, कोइ करियाहीके था भेल बस। ओकरा केना पाइके था फेर होतै? दिमाग लगबऽ लगतै उल्टा पुल्टा। नहि था लागत दिमाग तोरा टेंशन लै छी। चलू घरेमे बतियाइ छी की, रस्ता पेरा नहि बतियाइ रहै छै। सुनू ने। हँ, हम की भेल? कनि अबै छी 5 मिनट। 5 मिनट जेबै? हँ जाउ। चलू ने घरे, आब आबिए गेलै तऽ। चटे चलि आयब, हँ। अच्छा होतै जाउ तऽ। सुनू ने तऽ बैग तऽ दऽ दिअ, हम बहुत दिन रहबै ने। अहाँके भारी लागत। भारी तऽ की लागतै, 12 लाख रुपया है ने, तऽ हमरो सेहनता लागल था जे हमहूँ बोकती पाइके। होतै लू ने तऽ हम अबै छी। अच्छा होतै लू जाउ। रस्ता पेरा है, छोड़ा छहर में चलि आबू, जल्दी आयब। पाइ आबि गेलै हाथमे, जाइ छी सारके 3 किलो मांस लऽ जेबै, खस्सीके आधाके सारके सेक देबै आ आधाके फ्राइ कऽ के तकर बाद चखना सङ्गे चल। 5 मिनट कहलक, 5 मिनट गेलै, 10 मिनट करऽ लगलै, केना टाइम तऽ बेसी भऽ रहल छै। कुतकी कुतकी बचबो नहि करे आ घरे वाली छी तऽ केना चलि जाउ? लोको सब देखत तऽ की कहत, जकरा सबके घर दुआर नहि है? धै ना। Camera action. अरे तोरे, एकरा चक्कर तक्कर तऽ नहि आबि गेलै? आब जकरा जे सोचैके हेतै सोचबै, एना मारै लए तऽ हम नहि छोड़ि देबै ने। आदमियो आबै छै। अरे तेरी ए की है? कत कुतकी कुतकी है इन्हें गिर गिर धने पढ़ ले ए कुतकी कुतकी अब्बा कुतकी ये बड़ा आश्चर्य वाला बात। अरे बाप, 5 मिनट में तो चल गेलै की भऽ गेलै कुतकी ई कथी है कुतकी कतऽ चलि गेलै पिंगला पिंगला राजा हमरा माफ कऽ देब। अहाँके हम दिल तोड़ली लेकिन हम धोखेबाज नहीं छी, ई हमर पेशा छी कि अहाँ सन सन बुढ़वा के मुर्गा बनै छी, मुर्गा बनै छी। ई कहबै तऽ हमर मजबूरी छी आ पैसा सेहो हमर जरूरी छै। Bye bye Pingla, I love you so much. उनके उनके नहीं अब्बा हम बर्बाद हो गेली। पूरा गांव समाज सबके छोड़ के हम एकरा पर भरोसा केली, जगह जमीन कल के सब बेच देली, जब पैसा लगे भाग गेली। उसके अब दादा दादा अब घर के लोग सब करा करेगा। कनिया कतऽ जाइ छ? जाइ छलियै दोकान पर। भुला के समझेबो तऽ नहि हेतै? समझेबै ओना कथी भेलै मामा से, कोनो बात है से? बात ई है कि हम आबै छलियै रास्ता बाटे, ओ हमरा देख देख के एकदम बात फेंक फेंक के बात करै छलै। हम ओकरा कहलियै कि एना केला करै छै तऽ हमरा एकदम धकिया आबै छलै। जब ओना करै छलै तऽ केना नहि मारलक के मामा? ओकर सहारा कथी हम होबै, ओकर सहारा कखन तऽ नहि होबै हम। ओकरा तऽ हम एक्के झापट में नहि सुता देती, लेकिन हमर दीदी जतबे कहि देने हमरा झगड़ा लड़ाई नहीं करल ने, तो ओकरा पता चलि गेल कि एकर दीदी एकरा कहि देने झगड़ा लड़ाई नहीं करल। ताहि दुआरे हमरा आबिके एकदम से धकिया आबै छलै, एकदम हमरा चिचियाइ छलै। कनि समझा दो ओकरा, दू झापड़ लगती ना तबे ठीक होइतै मामा। आ ओना हिनका बारे में हम कहबै ओकरा। हाँ बढ़िया जगह कहि दो। देखो तोरा हमरा बारे में हमर दीदी तोरा सब चीज कहि देने छौ, हमरा खून करैत देरी नहीं लगता, हम खूनो कऽ के टेप जेबै, बुझलौ ने? एक लऽ के बुझो तऽ हम तोहर मुँह ठोर के कारण से ओकरा छोड़ि दै छियै। होती मामा ओते नहि पितेथिन, होती ना तऽ हम ओकरा कहि देबै। ठीक है ओकरा समझा दियौ। वो तो समझा देबै। केना कोढ़ी बा केना ओकरा गेलै जिसका भेलै, हम तऽ कहै छियै चूरि देतै ओकरा ओहि रस्ते में तबे निमन सुहाइ। हम कोढ़ी बा कनिया घर देख गई समझारी वाली गए गए समझारी वाली गए। क्या कहू ना कर बाबा ये कल कानै छियै? गजलू भऽ गेलौ गे। जुलूम भऽ गेलै? कथी जुलूम भऽ गेलै? आइए कहू ने, ये कथी भेल कहू ना? गई कूद के भाग गेलौ गए। खुद की भाग गेलै? हाँ भाग गेलौ गे। कथी है ये? गए चिट्ठी लिखने गए। आइए खुद की भाग गेलै तऽ भाना चलि गेलै तऽ बढ़िया है ना? गतैला नहीं करै छियौ गे। ए हम बुझि गेली अहाँ कैले कानै छियै। उ 5 लाख रुपया लगा के जे लेली खुद के गेलै, एतेक लाख दुख लगे ना? छोड़ दियौ माँ। नहीं गे गई धान गेलो नो हाथ के पगो गेलो गे गई सब। हाय धान कहाँ गेलै? कहीं बताए तू बात नहीं बुझे छी। कथी बात बुझू खोल के कहियो। 10 कट्ठा खेत है ये बेचलियो, अब पहले कब 12 लाख बता। 10 कट्ठा? ए, तोरा तू छले कागज सब रखने गए। ये कागज तो हमरा पेटी में छले। तू तू बता चली मंदिर तो हम जाके चोरी कर गया लियो तुम्हार पेटी में जा। रे, केना चोरी कयल गेलौ रे संपत्ति? हम खाइ चलियौ तो। गई वे रानी यासी खेला कब चोरी कर ही ले गया है। मर्दवा तोरा जे जे कहल कहू खुद किसे से गेला। सार, तोरा हम पहले ते कहने रहियो सार, अखिन ता मौगी जी का घोना करे छे सार, मन सार कोट दा। हाँ, मर जा रख, मर जा, मर जा। चल, उठू ता, उठू ता, आ चिंता नहीं करू, उठू ना। कथी कहै छी अहाँके? देखियौ, ओ हमर 10 कट्ठा संपत्ति चलि गेलै, ओहिके लागी हमरा टेंशन नहीं है। ओ काल हमर घर से चलि गेलै ना, सबसे बड़का बात तू है। अहाँ नहीं चिंता करू। नहीं वाली, तोरा हमर दशा के लिए मुगरे कारण जा हमर दशा के लिए। ये हमरा घर वाला से बढ़ के संपत्ति नहीं है। जाय दियौ, 10 कट्ठा संपत्ति है, हमरा नहीं टेंशन। नहीं समझारी वाली, तोरा से हम नजर मिलाइयो के लायक नहीं रह गेलियो। तोरा हमर दशा के लिए छोड़, अब हम नहीं जीव, हम नहीं तो फांसी ले नहीं तो हम। नहीं सुनै छियै? कथी हम कहै छियै? बात बुझू, हम कथी कहै छियै? कहलो ओना करै छियै, गलती तऽ इंसाने बुते होइ ना, हम बुते भऽ गेल। गई वो हमारा चकमा दऽ के चलि गेलो। हम बुझै छलियै ई बात, बुझलियै कि ना? हमरा माफ कर दे समझारी वाली, हम बड़का गलती कर। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। नहीं ना, देखो, भोर के भटकल आदमी ने अगर शाम के वापस चलि अबे ने तो ओकरा भटकल नहीं कहे। आ रह गेल ओते संपत्ति के ने अपने सब फेर सरेज ले। लागे तोरा पर बात कर लिया, ओई मौगिया वो हरामी खातिर हम सबके ककरो ने चिरा लिए। अच्छा ठीक है। आ सार, आप सब जेकरे तेकरे चक्कर में पड़ले तो समझ ले, ओइ चोट ने धमकी दे, चलो चीर देबो, चीर देबो, ओइ चोट पूरा चीर देबो सार। अब तो हम अपनो चक्कर में नहीं पड़बो। चलो घर, चलो घर, चलो। निकालू ना। गए खुदा की सर है, चुप चुप चुप। सब तारी मालिक है। निकालू। माय, हम बुझै छियै ई तोरे चमत्कार हो। भले ही सब कोई कहै छलै माय कि तोरा पूजलासँ कुछो नहि हेतौ, लेकिन तोरा प्रति हमरा मनमे आस छलै। आइ ओ आस तू पूरा कऽ देली हमर। माय, जब तू हमर उजरल घर बसा देले तऽ तोरासँ हमरा इतने अपेक्षा हो कि तू हमरा निराश नहि करी। देरे से सही माय, तू हमर पुकार सुनि लेले। तोरा प्रति हमरा मनमे कोनो गुनासु नहि छै माय। आइ हम बहुते खुश छी। हमर धन चलि गेलै, ओहिके लेल हमरा एको रत्ती दुख नहि यऽ, लेकिन हमर घरवला हमरा लग वापस चलि एलै, ओ सबसँ बड़का बात है। तोरा फेरसँ हम कोटि कोटि प्रणाम करै छियौ। भाइ, रुक ना, कैला अहाँ पढ़ा लिखा तनी छै तऽ। हमही तऽ नहि छियै, पहिने चल तू कनी घरमे। जाइते तऽ छियै। तू एकटा बात हमरा कहत, आ मामा जोरे केला मुँह लगबै छी? आ देख, एडवांस हमरा नहि बुझो। हम कथी करबै नहि करबै से बात हम बुझै छियै, बुझले ने? तू मामा के चिन्हने छी? केना खसी के बलि दे तेना बलि दऽ देतौ। हाँ, चुप चुप, बलि दऽ दी कहाँ दुना। ओकरा बाप के ओते हिम्मत भेली से बलि दऽ दी है। हिम्मत के बात केला कर छै? चाहतो ना तऽ अभी तक चूड़ देतौ तोरा, बुझली? केला ओते बड़ाई करे छै, तेना बुझाइ तोरे भाई। हमरा वजह से तोरा छोड़ दै हो। आ चुप, बेसी कभी लाइन बनी छै, तोरा कारण से कारण हमरा छोड़ दी है। हाँ तऽ कथी नहीं कहि दियौ मामा के से मारे ला नहीं? तो चुप, बेसी कभी लाइन बनी छै, एकरा कारण से कारण हमरा छोड़ दी है। नहीं, कोनो बात, हम किछो नहीं कहबो। हमरा समझावे के फर्ज छलै ना, हम तोरा समझा देलक। हम तू कुछो कर, हमरा से मतलब नहीं हम। ठीक है, हम कुछो करबे, हमर मन हम। नौकरानी के नहीं कभी काम करला नहीं और गरिया मार के जे बैठल होइला। काम नहीं केलकै से। कथी केलको हुआ देखे ना हुआ चूल्हा आर ओनाहिते धैल हो, बर्तन आर खैने छिपार में से। तऽ चुप न केला ओना बजै छै, जाइ छी ने हम कहाँ। ना बोल, चल ना कही तो महारानी बना के रखनी। हो गेली आब, आब हमरा बुते बर्दाश्त नहीं होती। ई मर्दावा नहीं हमरा बड़ धोखा में रखनी होबो। आ कतौ से एती नहीं देखी केहन चपाती छी। एकरा सुन के नहीं किछो कहै छी ने तऽ चहरि गेल हो। बंतरा वाली कथी बैठल छी? कतऽ चल जाउ तऽ? ए, यो ना केला पिता के बजै छियै। कहलियै सब काम धंधा पड़ले हो, जाउ ने कऽ लू ना। कथी हम नहीं करै छियै। कथी तू न मजबे तऽ कथी हम मज दियौ बर्तन? आइए नौकरानी से ओना घर वाली जन बात करे है। फुसला के बात करो पड़ी। फुसला के बात करे कहाँ दूना गे ओकर घर वाली छी बुझलियै, घर वाली बना के यन्ने हमरा चहर के बजी हो। देखियो ओते नहीं पिताओ बुझली नहीं, जाओ सब काम धंधा कर। आइए एकटा बात हमरा कहू तऽ, एहि घर में कथी बना के रही हमरा या नहीं है? ओते बात छोड़ू ना, जाओ ना जे काम हो से काम कर लूगा ना। नहीं करबी तऽ नहीं करबै। आइए एकटा बात हमरा कहू तऽ, अहाँके घर वाली के नौकरानी छी हम? घर वाली कथी कहली है? नौकरानी। हाँ तो नौकरानी कहने तो गलत सेट करे छी बतियाइला। कथी घर वाली कहले? घर वाली? घर वाली बजै छी कुरही बने तऽ जब नहीं छलो काट ना तऽ बियाह के करियन तऽ बुझलियै? गे गे गेलो ना मार छी है। छोड़ दो कुत्ता हैं, सब दिन तोर बोली बड़ बर्दाश्त कर लेल बुझलियै, अब हमरा बुत नहीं होतो। हाय दिमाग नहीं हबा हमरा अहाँ केना मारली? हाय वो तो थप्पड़े मार ले बुझलियै, वो तो लत चलती है लकवा वाला नहीं तो टाटी वाला। अच्छा केना करा मारलियै गाय? तोरा कोई डर भर हो कि ना हो सालती देखबी तू कथी मारते मारते कुंदा ठीक कर देबो तोरा हम हे बड़ देखै छी तोरा तकुंदा। ए, तोरा हम तो बर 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 बर्दाश्त कर लेल बुझलियै, कह दे छु मुंह से मार करो मर्दावा। उठ त तेरा उठ ना। उठी छी क्यों घर वाली ई के हम ई के ई आ हम के? भाग सार बेटी तू मारी छे त केना भेला घर वाली? आय घर वाला के क्यों मारलक या? ए तोर घर वाली नहीं छी? हां नहीं। नहीं छिया? नहीं। नहीं छिया? नहीं त नहीं त नहीं। टोटी बोले बजर खचुआ। गे केला के हाथ छोड़ै छी तू गाय? गे चौथिन कर हां चौथिन कर कर दिया हां कर दे हां चौथिन। यावे नहीं। हाय कथि मनी कथि मनी तोरा पर कते विश्वास क के आयल छल तू हमरा धोखा दै छै? कहाँ धोखा दै छियौ? नहीं दै छी? नहीं। तो कथि करै छै एहन हमरा त? हां पेरना में पेर के छड़ा के दिना दुनु गोरा। अब हमरा बुता बर्दाश्त नहीं होते बुझली, बड़ तोरा दुनु के झेल लेलियो। तोरा सन के छड़ा नहीं बहुते है। त जो ना बहुते है त छोरी बहुते है। तोरा घर में नहीं रहबो बुझली, रह अपन घर वाली के धो के। त कथि घर वाली छी हमरा धो के रखती केकरा? की घर घर कथि? सुन ना सुन ना सुन ना। कथि? छोट मोट झगड़ा लगे भगवान गे गे बंदर वाले गे। देखि त कोढ़ीबा केना चलि गेलै। गे गे बहु गे बहु ने जो छोड़ के कत भगवान बच्चा खसुआ नहीं छोड़ गे चलि गेलै। आबू त सुधरि जो, घर वाली के छी है लात मार के जाय के। हां ठीक है साहब, हम ही आन के ओकरा गलती क देलियै। अब नहीं अब नहीं एलु ना समझ में। सही बात के छी, ओकरा चलते तोरा हम बड दुख देलियै। आब ओहन गलती नहीं करबो, कोनो छोरी मुगी के नहीं लेबो। साल पिंगला के चक्कर में छली हम पड़ गेल, आब ओहन काम नहीं करबो। त ई बात दिमागो में राख ले जे ककरो दिसन नहीं तकबी आइ के बाद। आब नहीं तकबू कान पकड़ै छियो। हमरो टोल में अजीब अजीब लीला होइ है, कहियो अबे है तो कहियो छोड़ के चलि जाए है। भैया ओ भैया कथी कहै छै? जेना बुझाइ छै देह में से जान निकलि गेल छै, कुदकी नहीं निकलल छै। देख दीपक, घाव में ना नून नहीं छड़कल कर बुझला कि नहीं? जाय हमरा ओ मतलब कुदकी तोरा जखम दऽ देलकौ, ओ जखम अभी तक तू पायल नहि छह। कैला तू एना करै छ दीपक? तोरा हम गोर लागै छै, हमरा एना नहीं कर। नहीं नहीं तऽ चलि गेलै तऽ तोरा और ठीक भेल कि और तू मुरझाइए गेला? की बात? चलि गेलै तऽ ठीके छै, नहि कोनो बात। जते दिन लिखल छलै कर्म में ने हाँ ओतबे दिन के भोग होइ छै बुझला कि नहीं? लेकिन हमर संपत्ति नाश कऽ के चलि गेलै, ओहि चीजके बड़ तकलीफ छै बौआ। ए तऽ कुदकी कुदकबे केला आ ओहि लागल संपत्तियो कुदका के लऽ गेला। ओकर गलती नहीं छै दीपक, सबटा गलती हमरे रहे। ए तऽ भैया तू आब एला लाइन पर, आब बुझाइ छ पिंगला भैया, नहीं तो ओते दिन से छला टिंगला भैया, बुझल कि ने? अतः आब बैठ। देखलह हम जे तोरा कहिया ओ भैया हमरा एना एना सपना अबै छ तऽ तू हमर बात पर नहि पतियाह, लेकिन हमर सपना सच भेल कि नहि भेल? सहिए तू कहने छली बौआ। आँय हो, तू अपन एज देखबे नहि केलह, ओकर एज देखबे नहि केलह, आ केना विश्वास करै छलह ओते ओकरा पर? कहाँ तू 55 ओ बचपन, केना केमिस्ट्री मिलतै सेहो बात नहि बुझलह। बौआ रो, प्यार कहै छै ने अंधा होइ छै, तऽ हम सहीमे चश्मा लगैते हुए भी अंधा भऽ गेल छलियै। कैला कि हम एहन मोहमे पड़ि गेल छलियौ ने, एहन मोहमे पड़ि गेल छलियौ जे हमरा निकलनाइ बड़ी मुश्किल छलै, लेकिन धन्यवाद भगवानके। तू करै छलह ओकरासँ प्यार आ ओ करै लए आयल छलह व्यापार। व्यापारी कहबै अहाँ। कते कते के चूना लगा देलक तऽ? 10-12 लाख एना रहै बौआ। हाँ। 5 लाख। आ 5 लाख छोड़ा कऽ लोने रह से? 17-18 लाख में हमरा ओ। सुनो ने भैया, ओहो से टॉप के एकटा के अलावा ओकरा में डबल लऽ कऽ चलि जेतौ तऽ ठीक रहत। नहीं बौआ, आब बुढ़ारी में हम बहुते गिंजन भऽ गेलियै, आब गिंजन हेले नहीं चाहै छी। ये कतऽ छियै यार? कोनो चलि गेलै, क्या नहि गेलियै? मर्दबा के बड़ टेंशन ढुकि गेल है दिमाग में पैसा के लऽ के। अखनी जेकरा दिलासा भरोसा नहि देबै तऽ और टेंशन में रहतै। ये कतऽ छियै ये? आब तोहर केना स्थिति भऽ गेल भैया से मालूम छ? एक बेर जे कहने रहियै पिंगला हाँसू के कानो सब बुधियारी कतऽ निकलि छियै गेलै। ये? हमर आवाजो नहि सुना। या छियै तऽ कते हल्ला करै छियै? ओते हल्ला करै छियै तऽ नहि सुनाइयो। रौ बा। अहाँ हल्ला करै छी तऽ हमहूँ एतऽसँ चिचियाउ। नहि तऽ सुनली कम से अहाँ कम आवाज? कम से कम कहती ने या छी कहि के। आबि गेलियै तऽ भऽ गेलै ने। कुदकी के जाइते भर ताक हेर करै छी, की बात नजरसँ दूर नहि होइत दै लए चाहै छियै आँय भौजी? ये बौआ से बात नहि है, अहाँ नहि बुझै छियै अखनी ओ कोन हालातसँ गुजरि रहल है। अखनी जे ओकरा ताक हेर नहि करियै तऽ केना होतै? फेर भागि जायत? ये से बात नहि है, ओते ओते पैसा ओ लऽ कऽ भागि गेल है ने, ओहिके लऽ कऽ ओकरा टेंशन भऽ गेल। ए, हाँ हाँ भैया, पैसे के टेंशन छ ने? बौआ रौ, आदमी मरि जाइ छै ने घरके कोइ तऽ संतोष भाई, लेकिन 1 रुपया जे हरा जाइ छै ने बड़ तकलीफ होइ छै। हमरा तऽ 16-17 लाख के बात है, अंजल करऽके मन नहि करैत रहै। नहि नहि कहू तऽ बौआ, ओ टेंशन लऽ के जे बैठल रहतै तऽ ओनामे घर द्वार चलतै? हो भैया, ठीके बात कहै छौ भौजी। रे जे जाइके छलै, जे धन जे जाइके छलै से चलि गेलै। आब केना कऽ नीक रहबा, आब केना कऽ घर गृहस्थी चलेबा? हौ अखन तो कुछो नहि भेलैए, भगवानके महिमा बड़ी टा है। हाँ। बुझलह, कुछ भी भऽ सकैए, ताहि दुआरे ओ टेंशन सब छोड़। भऽ सकैए 17 लाखके गेलक ओहिके बदला कुछ विशेषे भऽ जाय। हाँ से समझबियौ ने। तू टेंशन नहि कर, जा भौजियाल से खोजै लए। तऽ एना बौआ नहि, बुझलह, लोक कहतै अखन भौजिया कुदकिए चलि गेल है तऽ गाममे घुमि रहल है। बौआ रे, लोकके कहऽके तऽ रास्ता हम दऽ देली, जकरा जे कहैके छै कहतै, हम की करू? आ ये हम अहाँके पैसाके लागि दै छी कोनो टॉर्चर तऽ कैले हम ओना रहै छी डिप्रेशनमे? अहाँके पास सम्पत्तिके कोनो कमी छ? आँय? उहे तऽ कमी नहि छै, लेकिन हाँ, बुद्धिके कमी भऽ गेल छल, बुद्धिके कमी। आब बुद्धि पुरिया कऽ रह, वएह सम्पत्ति सब बढ़ि जेतऽ। हाँ ये चलू, नहि टेंशन करू अहाँ। लिअ बौआ, जाइ छी। हाँ हाँ जाउ, अखनी छोड़बो नहि करू, पकड़ने रहू कसिया कऽ। नमस्कार दर्शक बिंद, अहाँ सबके जो सांस्कृतिक कार्यक्रम करावे के है तो हमरा आरके यूट्यूब के माध्यम से तो देखते हेबै, आ प्रोग्राम करावे के है तो कॉन्टैक्ट जरूर करब। कॉन्टैक्ट नंबर है 98 19 68 29 90। आ जो ई नंबर में नहीं लागत तो दोसर एकटा नंबर सेहो है, सुन लिअ, 97 0 26 98 626, इहो नंबर में कॉन्टैक्ट करब। इमो व्हाट्सअप ये नंबर से चले है। और कोनो भी किस्मके शुभ कार्य होय या अपने सबके मेला ठेला कोनो भी किस्ममे अपनेके जे कार्यक्रम चाही तऽ एक बेर जरूर सम्पर्क करब। हाँ, जेना पिंगला जी अखनी दशहरा चले है ना, हाँ, हाँ। तकर बाद दीपावली, छठ, हरेक चीज में हमरा आरके जरूर एक बेर खोजब।